अहाँ सब गोटेके हम प्रणाम करै छी पल्लवी झा। और आइ हम अहाँ सबके सुना रहल छी जितिया, जेकि जितिया बहुत नजदीक आबि गेल अछि आर ई कथा सुननाइ बहुत अनिवार्य रहै छै। तऽ चलू कथा सुनू। एहि पाबनिक पुत्रके मंगल कामना आ दीर्घायु होयबाक लेल कयल जाइत अछि। जितिया पाबनि अर्थात जिमतुवाहन के व्रत आश्विन कृष्ण पक्ष के अष्टमी के होइत अछि। व्रत के निहार सप्तमी दिन नहा के अरबा अरबाइन खाइत छथि। ई व्रत अइहब आ मसोमात सब सेहो करैत छथि। अपन अपन संतानक दीर्घायुक लेल ई व्रत कयल जाइत छै। अष्टमी दिन निराहार रहि के ई व्रत होइत छैक। एहि में फलाहार के कोन बात एक बूंद पानियो तक कंठ तर नहि जेबाक चाही। व्रत के निहार सब ओहि दिन कोनो नदी या पोखरी में नहाथि। ओहि दिन असगर नहि नहेबाक विधान अछि। 5-7 गोटेक संग मिल कऽ नहेबाक चाही। व्रत के निहारि नहेलाक बाद झिंगुनीक पात पर खैर आ सरिसोक तेल जितवाहन के चढ़बैत छथि। अपन पुत्रक दीर्घायु आ सभक मनोरथ पूरा करबाक वरदान मंगैत छथि। कथा सुनलाक बाद सब अपन अपन घर आबैत छथि। नवमी दिन फेर ओहि तरह पूजा पाठ कऽ के खीरा, अंकुरी, अक्षत, पान, सुपारी, नैवेद्य, धूप दीप जरा कऽ विसर्जन करैत छथि। जिनका लोकनिक संतान लग में रहैत छथि से माय पहिने संतान के जितवाहनक प्रसादी दऽ के तखने अपने पारण करैत छथि। पौराणिक कथा अछि, समुद्र तटक निकट नर्मदा नदी लग कंचनबटीक नामक नगर छल, जतय केर राजा मलयकेतु राज करैत छलथि। नर्मदा नदीक पश्चिम दिशा में मरुभूमि छल, जेकरा बलुहट्टा क नाम सँ जानल जाइत छल। ओहि जगह पर एकटा विशाल पाकड़िक गाछ छल। ओहि गाछ पर एकटा चील रहैत छल। गाछक नीचाँ खोधर छल। ओहि में एकटा सियारिन अपन बसेरा बना के रखने छल। चील आ सियारिन दुनू में बड़ घनिष्ठ मित्रता छल। एक बेरा के बात अछि, दुनू सामान्य स्त्री जकाँ जितिया व्रत केलक। जितिया व्रत करबाक संकल्प लेलक आ माता शालिनबहन केर पुत्र भगवान जितवाहन केर पूजा करबाक लेल निर्जला व्रत रखलक। भगवान केर लीला किछ एहन भेल जे ओहि दिन ओहि नगरक एकटा बहुत बड़का व्यापारीक मृत्यु भऽ गेल, जेकर दाह संस्कार ओहि मरुस्थल पर कयल गेल। ओ कारी राइते बहुते विकराल छल। बिजली कड़कि रहल छल, बादल गरजि रहल छल, जोर-जोर सँ आंधी तूफान चलि रहल छल। सियारिन के बहुत जोरक भूख लागल। मूर्ता देखि कऽ ओ अपने आप कऽ रोकि नहि सकल आर ओकर व्रत टूटि गेल। मुदा चील नियम आ श्रद्धाक संग दोसर दिन अन्य महिला जकाँ व्रत के पारण केलक। लोक के एहन माननाइ अछि जे अगिला जन्म में दुनू सहेली पुत्री के रूप में एकटा ब्राह्मण परिवार जेकर नाम भास्कर छल, हुनका घर जन्म लेलक। बड़की बहिनक रूप में चील जन्म लेलक, जकर नाम शीलावती राखल गेल। शीलावती के बियाह बुधिसेन के संग भेल। छोटकी बहिन के रूप में जे पूर्व जन्म में सियारिन छल, ओकर नाम कपूरावती राखल गेल, जेकर बियाह ओहि नगर के राजा मलयकेतु संग भेल, जेकर फलस्वरूप कपूरावती कंचनबटी नगरक रानी बनलीह। भगवान जितवाहन के आशीर्वाद स्वरूप शीलावती
शीतलावती स्वरूप शीतलावती के 7 पुत्र रत्न प्राप्त भेल। मुदा रानी कुपरावती के सबटा बच्चा के जन्म लैते मृत्यु भ जाइत छल, जेहि कारण कुपरावती उदास रहय लगली। त किछ साल उपरांत जखन शीलावती के 7वां पुत्र नमहर भेल त राजा मलयकेतु के राज दरबार में काज करय लागल। रानी कपूरावती के मनु में शीलवती के 7 पुत्र के देख क ईर्ष्या के भावना आबि गेल और ओकरा अंदर के शैतान जाग गेल। ओ राजा मलयकेतु के राजी क शीलावती के 7 पुत्र के मूड़ी कटवा क 7टा नवका बर्तन मंगा क ओहि में काटल मूड़ी राखि क लाल कपड़ा सँ झाँपि क शीलवती के घर भेजबा देलक। भगवान सँ भला किछु छुपायल अछि जे ई छुपायल रहत। भगवान ज्योतिवाहन मिट्टी सँ 7 भाइक मूड़ी बना क सबके मूड़ी में ओहि के धड़ सँ जोड़ि अमृत छीट क ओहि में प्राण द देलखिन। 7 युवक मानू जेना एकटा गहींर नींद सँ सुति क जागल होय आ जिंदा भ गेल और अपना घर लौट क आबि गेल। आ जे काटल गेल मूड़ी सँ रानी भेजने छली ओ फल बनि गेल। एम्हर रानी कपूरावती बहुते खुशी छली और बुद्धिसेन के घर सुचबा पेबाक लेल व्याकुल छली। कपूरावती सँ रहल नहि गेल आ ओतय स्वयं अपन बड़की बहिन के घर गेली और ओतय के दृश्य देख क सन्न रहि गेली। जखन हुनका होश आयल त अपन बहिन के सबटा वृत्तांत कहि सुनौली। आब ओकरा अपन गलती पर बहुते पछतावा भ रहल छल। भगवान ज्योतिवाहन केर कृपा सँ शीलावती के अपन पूर्व जन्मक सबटा याद आबि गेल। ओ कपूरावती के ल' ओहि पाकिरक गाछ लग गेली आ पूर्वक जन्मक सबटा बात ओ कपूरावती के सुनौली। कपूरावती बेहोश भ' क गिर पड़ली और हुनक मृत्यु भ गेल। जखन राजा के एहि घटना के खबर भेटल त ओहि जगह पर जा क पाकिरक गाछक नीचे कपूरावती के दाह संस्कार क देलक। त ई कथा छल जितवाहन के। आशा करै छी जे अहाँ सबके नीक लागल हैत। नीक लागल त लाइक और सब्सक्राइब और कमेंट जरूर करब। एहने कथा हम ल क अहाँ सबके बीच आबैत रहै छी। हमरा इजाजत दिअ, मिलै छी अगला कोनो नया किछो ल क। अहाँके दिन शुभ होय, मंगलमय होय।